ध्रुवा असदन्नसदन् ध्रुवा ध्रुवा असदन् ऋतस्य ऋतस्यासदन् ध्रुवा ध्रुवा असदन् ऋतस्य असदन् ऋतस्य ऋतस्यासदन्नसदन् ऋतस्य योनौ योना ऋतस्यासदन्नसदन् ऋतस्य योनौ ऋतस्य योनौ योना ऋतस्य ऋतस्य योनौ ताता योना ऋतस्य योनौ ता योनौ ताता योनौ ता विष्णो ता योनौ ता विष्णो ता विष्णो ताता विष्णो पाहि पाहि विष्णो ताता विष्णो पाहि विष्णो पाहि पाहि विष्णो पाहि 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 विष्णो पाहि पाहि विष्णो इति विष्णो पाहि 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 यज्ञं पाहि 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 यज्ञम् पाहि यज्ञं पाहि पाहि यज्ञं पाहि पाहि यज्ञं पाहि पाहि यज्ञं पाहि यज्ञं पाहि पाहि यज्ञं पाहि यज्ञपतिं पाहि यज्ञं पाहि यज्ञपतिं पाहि यज्ञपतिं पाहि पाहि यज्ञपतिं पाहि पाहि यज्ञपतिं पाहि पाहि यज्ञपतिं पाहि यज्ञपतिं पाहि पाहि यज्ञपतिं पाहि मां पाहि यज्ञपतिं पाहि मां यज्ञपतिमिति यज्ञपतिं पाहि मां पाहि पाहि मां यज्ञन्यं मां पाहि पाहि मां यज्ञन्यं मां यज्ञन्यं मां यज्ञन्यं यज्ञन्यमिति यज्ञन्यम्